आइ जे निबन्ध अहाँसभ पढ़ि रहल छियै ओ अहाँके Bharat Ratna doctor C V Raman हिनका सन्दर्भमे जे छै से पढ़ै छियै आओर संयोगसँ एहन छै जे काल्हि अथी काल्हि यानि एकैसके जे छै हुनकर जे छनि 21 नवम्बर 1970के जे छनि हुनकर पुण्यतिथि मनायल जाइ छै। हुनकर जे छै से श्रद्धांजलि दिवस जे छै से की छनि? 21 नवम्बर। तऽ संयोग एहन छै जे अहाँसभ जे छै से आइ हुनकर जे छै से बारेमे निबन्ध जे छै से पढ़ब। तऽ हिनकर एहि निबन्धके निबन्धकार छथिन जे छै से भाग्य नारायण। भाग्यनारायण झाके परिचय जे छै जानब, यानी जन्म हिनकर छनि 12 जनवरी 1941, जे कारज पड़ै छै जिला मधुबनीमे। ई सुपौलसँ जे छै से सकरी भाया जेबै, ओहिठाम जे छै से एकटा कारज गाँव छै जे ओहिठाम भाग्यनारायण झाके जे छै से जन्म छनि। ई हिनकर वृत्ति मूल रूपसँ जे छै से पत्रकारिता, पत्रकारितामे जे छै से अपन मुख्य समय देलखिन, जाहिमे आर्यावर्त रहै समयमे, हिन्दुस्तानमे, दैनिक जागरणमे, मिथिला मिहिर जे छै से मैथिली जे पत्रिका छै ताहिमे ई अपन योगदान जे छै से देलखिन हेँ। हिनकर मुख्य जे छै से रचना जे मैथिलीमे छनि, ओना तऽ बहुतो निबन्ध लिखलखिन हेँ, लेकिन नाटक जे लिखलखिन हेँ मनोरथ, जे अहाँसभ नवमियोमे जे छै से हिनकर पढ़ने हेबै। एकांकी संग्रह जे छै से जेना सोनक ममता आ यात्रा वृत्तांत, यानी जर्मनी वगैरह जे छै से जे गेलखिन हेँ तऽ ओहिठामक यात्रा वृत्तान्तमे जे छै से ई परदेश लिखलखिन हेँ 2008मे। लिखलखिन हेँ बहुत कम, लेकिन मैथिलीमे जे कोनो भी लिखलखिन ओ जे छै से बढ़िआँ हिनकर जे छै से मुख्य पोथी भेलै हेँ। आब जे छै से जे चैप्टर ई लिखलखिन हेँ, यानी भारत रत्न डॉक्टर सी वी रमनके सन्दर्भमे जे वैज्ञानिक छलखिन, हुनकर जे छै से एहिमे निबन्ध जे अहाँसभ पढ़ब तऽ एहि निबन्धमे जे छै, चूँकि ओ नोबेल पुरस्कार विजेता सेहो छथिन, नोबेल पुरस्कार हुनका जे छनि से सेहो भेटल छनि, भारत रत्न सेहो भेटल छनि। हिनकर जन्म जे छै से 7 नवम्बर 1988, जे त्रिचनापल्ली तमिलनाडुमे पड़ै छै, एहिठाम हिनकर जे छै से घर छलनि। पिताके नाम जे छै से हिनकर चंद्रशेखर अय्यर आओर माता श्रीमती पार्वती अम्मा। शुरूसँ जे छै, शुरूसँ जे छै से मेधावी छलखिन। चूँकि हिनका पिताके आओर माताके संस्कार जे छै से हिनकामे बहुत रहै। माता धार्मिक छलखिन, जे धार्मिकके कारण जे छै हुनका जे प्रोत्साहन भेटलनि मातासँ, जाहिमे ई जे छै से अहाँके देख रहलियै हँ जे गीता, महाभारत, निबन्ध रचना, ई सबटा जे छै से हुनका मातासँ जे के संस्कारसँ जे छै से भेटलनि, जे ई बचपनेमे बहुत किछु जे छै से पढ़लखिन, धार्मिक ग्रंथ वगैरह। पिता चूँकि हिनकर जे छलखिन ओ प्रोफेसर छलखिन विज्ञान आओर गणित, आर विज्ञान आओर गणितके जे छै प्रोफेसर छलखिन भौतिकीके। आर हुनकर एकटा मित्र छलखिन अयंगर, जे अंग्रेजी प्रोफेसर छलखिन। एकटा मध्यवर्गीय परिवारमे जे छै से जन्म लेलखिन आओर पितासँ हिनका जे छै से गणितके, भौतिकी विज्ञानके एकर जे छै से शिक्षा प्राप्त भेलनि। आओर सङ्गे जे छै से अयंगर सेहो हिनका खूब मानै छलखिन, जे हिनका पिताके मित्र रहथिन प्रोफेसर साहेब जे अंग्रेजीके, ओहूसँ जे छै से हिनका बचपनमे जे छै से बहुत जे छै हेल्प भेटलनि, जकर अतीतमे ई जे छै से अहाँके 1904मे जे छै से मद्रास विश्वविद्यालयमे पहिल प्रथम श्रेणीसँ स्वर्ण पदक जे छै से प्राप्त केलखिन भौतिकीमे। आओर सबसँ जे छै से बेसी मार्क अर्थात स्वर्ण पदक सेहो से हिनका भेटलनि, जाहिमे ई 1904मे ग्रेजुएशन केलखिन मद्रास विश्वविद्यालय। ओहिठाम हिनका भौतिकी आर आर्मी स्वर्ण पदक सेहो भेटल। आ निबन्धमे जे छै से हिनकर एते महारत हासिल छलनि, चूँकि बतेलहुँ तऽ मातासँ जे हिनका प्राप्त भेलनि शिक्षा, जेना महाभारतके, जेना जे छै से हिनका रामायणसँ, तऽ ओहिमे जे छै से निबन्ध रचना जे करै छलखिन, ओहो जे छै से निबन्ध रचनाके कला हिनका जे छै से बहुत बेसी छल। जे हिनका जे छै से विज्ञानमे से जे छै से काज भेलनि, तऽ विज्ञानमे हिनका जे छै से काज जे भेलनि, ओहिमे हिनका निबन्धमे सेहो अलगसँ पुरस्कार जे छै से ओहिठाम मद्रास विश्वविद्यालयमे हिनका भेटल छै। भौतिकीमे तऽ भेटबे केलनि जे सर सर यानी स्वर्ण पदक आ सबसँ बेसी अंक आनलखिन एहि कारण, आओर निबन्धके लेल जे छै सेहो हिनका अलगसँ जे छै से पुरस्कृत कयल गेलनि। आओर 1907मे जे छै से प्रेसिडेंसी कॉलेज मद्राससँ जे छै से एम एस सी एहि ग्रेजुएशन जखन केलखिन, ओकर बाद जे छै से एम एस सी मे हिनका जे छै से यानी ग्रेजुएशनेमे सब जे परिवारमे जे परामर्शके बात एलै, तऽ ओहि समयमे जे छलै से आर्टके बेसी महत्व छलै। आर्टके जे छै से विद्यार्थी जे छलै ओकरा ई कहल जाइ छलै जे I C S, I S वगैरह ई सब जे छै से करतै। तऽ जे परिवारके रुचि छलनि जे ई आर्ट्स पढ़ैत आर जे छै आर्ट पढ़िके जे छै से अफसर बनै, लेकिन हिनका जे छै से बेसीसँ बेसी विज्ञानमे रुचि रहनि। तऽ विज्ञानमे रुचिके कारण जे छै से हिनके रुचिके मुताबिक परिवारक लोक आओर पिताजी वगैरह हिनका जे छै से विज्ञानेमे राखलखिन आ ओहि पढ़ाइमे जे छै से ओ आगाँ बढ़ल। बहुत कमे वर्षके अवस्थामे अर्थात 18-19मे जे छै से ई एहिठाम जे छै से पढ़लखिन हेँ, आओर ठीक 20 वर्षके अवस्थामे जे छै से ई एकटा प्रथम पहिल एहन भारतीय भेलखिन हेँ जे 20 वर्षके अवस्था मात्रमे जे छै से अहाँके वित्त विभाग जे छै डिप्टी अकाउंटेंट, 20 बरखमे जे छै से वित्त विभागमे डिप्टी अकाउंटेंट भऽ ओहिमे जे छै से काज तऽ ई करिते छलखिन, बखूबी बढ़िआँ काज करै छलखिन। ओकर अतिरिक्त जे हिनका समय भेटै छलनि, ओहि अतिरिक्त समयमे जे छै से ई विज्ञानके जे छै से अपन काजमे जे छै से बेसी लागल रहै छलखिन। ताहिठाम हिनका जे छनि ओकर बाद ई जे छै 1934सँ 1948 ई अहाँके बंगलौरमे जे छै ई रहलखिन लास्टमे। अंतिम जहन शोध ई सब जे छै से भऽ गेलै हँ, तहन पुनः जे छै से बंगलोर रोपलखिन हँ। तऽ जाहिमे 1934सँ 1948मे जे छै से बंगलोरमे जे भारतीय संस्थानमे जे छै से काज केलखिन वैज्ञानिक सब भेलाके बाद। अर्थात हुनकर वृत्तिके सन्दर्भमे जे छै अकाउंटेंट जनरल, अकाउंटेंट जनरलके बाद जे छै से ई वैज्ञानिक भेलखिन हँ, बहुत पुरस्कार आगाँ बतायब। आ ओकर बाद जे छै से बंगलौरमे जे अथी भेलै, चूँकि हिनकर रुचि जे छलनि, पिता हिनकर विज्ञानके शिक्षक रहथि, मैथके शिक्षक रहथि, हुनका जे छनि से सङ्गीतसँ बेसी रुचि रहनि। सङ्गीतसँ रुचिके कारण ओ पितासँ जे छै से सङ्गीतमे सेहो जे छै सिखलखिन। अर्थात सी वी रमन सङ्गीतमे जे छै से सेहो बेसी रुचि जे छै से राखै छलखिन। एहि तरहे जे छै से ई अपन जे जीवनी छै, ई अपन जे काज छै से ई विज्ञानमे रुचि राखैत आओर एकटा जे छै से महत्वपूर्ण पद पर रहैत ई बात जे छै से अनुसंधान आओर अथी जे छै से बार बार करैत गेल। एहिसँ पहिने अहाँ सब की बतेलहुँ, डॉक्टर सी वी रमन जे छथिन ओ अहाँके बहुत कमे अवधिमे, अर्थात 20 वर्षके अवस्थामे जे छै से नीक पद पर जे छै से नौकरीमे जे छै से गेल रहथिन, जे पहिल भारतीय जे छै से नसीब भेल छै। ओकर बाद चूँकि हिनकर जे छनि आदर्श ई स्वामी विवेकानन्दके मानै छलखिन, रामतीर्थ, स्वामी रामतीर्थके मानै छलखिन। एनी बेसेंटके जे छै से हिनका पर बहुत बेसी प्रभाव जे छै पड़लनि। चूँकि एनी बेसेंट अहाँके धार्मिक अथी सेहो छलखिन आओर सङ्गहि जे छै से विज्ञानसँ सेहो सम्बन्धित, तऽ दुनू टैली जे छै, चूँकि इहो धार्मिक प्रवृत्तिके सेहो छलखिन आओर विज्ञानसँ सेहो हिनका बेसी सम्बन्ध छल, तऽ एनी पेशेंटके जे छै से बात हुनका ऊपर जे छै से बहुत बेसी प्रभाव जे छै से देलकनि। आओर ओ ओहिमे निबन्ध रचना बतेलहुँ जे निबन्ध रचना ई बढ़िआँसँ बढ़िआँ विज्ञानपर जे छै से निबन्धके रचना ई बढ़िआँ करै छै। ओकर बाद हिनका जे छनि से ई एलखिन हेँ, चूँकि आशुतोष मुखर्जी जे कलकत्ता यूनिवर्सिटीके कुलपति छलखिन, ओ आशुतोष मुखर्जी इंडियाके अन्दर जे छै से जते योग्य लोक छलखिन, जे केओ भी एहन योग्य लोक जे छै से हुनका अथी छलनि, हुनका ओ कलकत्ता विश्वविद्यालयमे चाहै छलखिन जे आबथि आओर एहिठाम जे छै से पढ़ाबथि। जेना डॉक्टर राधाकृष्णन, हुनको जे छै से आशुतोष मुखर्जी आनलखिन जे छै कलकत्ता विश्वविद्यालयमे। ओहिना जे छै से सी वी रमनके सेहो जे छै से आशुतोष मुखर्जी जे छै से ऑफर केलखिन जे अहाँ कलकत्ता विश्वविद्यालयमे आबिकऽ जे छै से पढ़ाबू। चूँकि हिनकर लेख, हिनकर अथी जे छै से ओहि समयमे विदेशमे जे छै से बेसी चर्चित जे छै से भऽ गेल छलै। कहबे केलहुँ जे टैले जे ध्वनि विज्ञानके जे छै से रहथिन, ओ हिनकर जे लेख देखलखिन, एकटा भारतीयके ओहि समयमे विश्वमे जे छै से दोसर ठाम तरजीह भेटै वैज्ञानिकके, ई सौभाग्यके बात छै। तऽ ओहिमे जे छै से टैले हुनका जे छै से बेसी लाइक केने रहथिन। तऽ ई जे आशुतोष मुखर्जी ओ सी वी रमनके जे छै से आनलखिन कलकत्ता यूनिवर्सिटीमे, ओहिठाम जे छै से ई प्राध्यापकके काज शुरू केलखिन। आओर प्राध्यापकके काज शुरू केलाके बाद ओ पुनः जे छै से विज्ञानके, यानी आशुतोष मुखर्जी जे छै से कलकत्तामे जे विज्ञानके जे छै से इंस्टीट्यूटके स्टार्ट केलखिन। आओर ओहिमे जे छै से हिनकर अर्थात सी वी रमन जे छै से प्राध्यापक रूपमे जे छै कार्य प्रारम्भ केलखिन। यानी पहिल विज्ञानके जे कॉलेज ओ जे छै से आशुतोष मुखर्जी कलकत्तामे जे छै से शुरू केलखिन आओर ओहिठाम जे छै से सी वी रमन काज जे छै से प्रारम्भ केलखिन प्राध्यापक। तऽ दुनू जे छै से चूँकि विज्ञानसँ हिनका स्नेह रहनि, एम एस सी भौतिकसँ रहबे करथिन, प्राध्यापक से छलखिन, आओर हिनका जे छै से समय भेट गेलनि अनुसन्धान करय, विज्ञानसँ सन्दर्भमे अनुसन्धानके लेल हिनका समय भेट गेलनि, जाहिमे जे छै से Indian association for cultivation science जे कलकत्तामे छलै, ओहिमे ई समय बचाकऽ अनुसन्धान जे छै से वैज्ञानिक अनुसन्धान जे छै से करै छै। तऽ पहिल जे छै से जे अनुसन्धान केलखिन ओहिमे भौतिक विज्ञानमे वर्णपट मापक, अहाँसभ दसमीमे जे छै से वर्णपट मापक प्रिज्म सिद्धांत पढ़लियै ने? तऽ ओ वर्णपट मापक जे छै, वर्ण यानी रंग, ओकर मापकके जे छै से पहिल अनुसन्धान कए कऽ जे छै से ई निकालि देलखिन। ओकर बाद जे छै से मैडी प्रयोग नवीन विधि, ई जे छै से अनुसन्धान केलखिन। अनुसन्धान तऽ आओर बहुत केलखिन। ओकर बाद 1917मे जे छै से ई जखन रहथिन तऽ ओतय प्रकाशके वर्ण, प्रकाशके जे रंग सात रंग अहाँ सब पढ़ै, प्रेममे पढ़ै छै ने, तऽ प्रकाशके जे रंग, प्रकृतिके जे रंग, एहि सबके जे छै से ई समय निकालि कऽ अनुसन्धान करै छै। तऽ वैज्ञानिक अहाँ जे प्रकृतिके देखबै ओकर देखैके एकटा अलग अथी छटा रहै छै। आओर वैज्ञानिक जे या भूगोलवेत्ता जे कोनो भी खगोलशास्त्री जे कोनो भी देखै छथिन हुनका देखैके अलग जे छै से छटा रहै छै। तऽ ओ जे देखै छलखिन विज्ञानके दृष्टिसँ, फिजिक्सके दृष्टिसँ, तऽ ओहिमे जे छै से ओ अनुसन्धानमे हुनका आओर जे छै से रुचि आगाँ जे छै से होइत गेलनि। आओर ओ रुचि जे छै आगाँ भऽ कऽ अहाँके 1921मे जे छै जे सम्मेलन भेलै विश्वके, ओहिठाम भारत ओहि समयमे इंग्लैंडमे, इंग्लैंडके अन्तर्गत जे देश आबै छै, इंग्लैंडके राज्यके अन्तर्गत जे देश आबै छलै अंग्रेजके, ओहिठामक जतेक विज्ञानके प्रोफेसर छलखिन, वैज्ञानिक रहथिन, हुनका सबके जे छै से सम्मेलन बजायल गेलै ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी, जाहिमे जखन ई अपन भारतके सन्दर्भमे जे पक्ष विज्ञानके सन्दर्भमे राखलखिन, ओहिठाम जे छै से विश्वके आन जे कोनो भी वैज्ञानिक रहै ओहो जे छै से हिनका जे छै से सराहलखिन आओर ई विश्व स्तर पर जे छै से वैज्ञानिकके रूपमे जे छै से जानल गेलखिन आओर अनुसन्धानमे जे छै से भाग लेलखिन। ओकर बाद जे छै से परावर्तनके सिद्धांत 1922मे जे छै परावर्तन अपवर्तन ई सब पढ़ै छै ने, तऽ परावर्तन अपवर्तनके जे छै से सिद्धांत वगैरह जे छै से ई 1922मे देलखिन, जाहिमे हिनका डी हिनका जे छै से डी सी उपाधि जे छै से भेटल। 1930मे आओर बहुत उपाधि जे छै से हिनका भेटल छनि। अहाँके 1924मे जे छै से ब्रिटेन रॉयल सोसाइटीके भेटल छनि। 1928मे जे छै से हिनका मेटुसी पदक से भेटल छनि। 1930मे फेर जे छै से लंदनमे जे छै से ह्यूज पदक से भेटल छनि। 1941मे फ्रैंकलिन पदक जे छै से सेहो भेटल छै, फ्रैंकलिन पदक। आओर 1930मे जखन जे छै से ई रमन प्रभाव, रमन प्रभावके जे छै से जखन ई अनुसन्धान केलखिन हेँ तऽ 1930मे हिनका जे छै केलखिन ई 1928मे अपन जे छै से अथी 1928मे केलखिन, लेकिन ओहि रमन प्रभावके जे छै से अथी हिनका नोबेल पुरस्कार जे छै से भेटलनि विश्वमे, जे 1930मे हिनका जे छै से ओकर रमन प्रभावके ई अथी छै। जेना रेडियो, रेडियोके जे छै से ओहि समयमे जे अथी छलै, या आयन मण्डलके जे छै से जे कोनो ओकर नव नव जे छै से अनुसन्धान जे भेलै, तऽ ई एक्सरे, जेना एक्सरे वगैरहके अनुसन्धान भेलै, ओहि रेके जे छै ओहि किरणके जे अनुसन्धान ई केलखिन वएह छलै रमन प्रभाव। ओहि रमन प्रभावके अन्तर्गत जे छै से हिनका नोबेल पुरस्कार विश्वमे जे छै से भेटलै। चूँकि ओ रेके जे अनुसन्धान भेलै से समाजमे जे छै से या अहाँके स्वास्थ्य विभागमे आओर आन विभागमे जे छै से ओकर बहुत उपयोग छै। एक्सरे से डॉक्टर डॉक्टर सर सुविधा। हँ, ओ जे छै से अहाँके इएह जे छै से जहन रमन प्रभाव जे छै से जहन ओकर अनुसन्धान भेलै हँ तऽ ओकर सभटा जे छै से वही भेलै। 1948मे हिनका जे छनि से नेशनल प्रोफेसरके दर्जा देल गेल। अर्थात प्रोफेसर तऽ सब छलै, लेकिन एहिठाम भारतमे जे छै नहि, भारतीय प्रोफेसरके एकटा जे छै से पदके उपाधि देल जाइ छै, एकटा पुरस्कार देल जाइ छै, जाहिमे हिनका भारतके जे छै नेशनके जे छै से प्रोफेसरके बड़ी जे उपाधि देल गेल। 1954मे जे छै से हिनका देशमे राष्ट्रपति द्वारा भारत रत्न सेहो भेटल, भारत रत्न सेहो जे छै से हिनका देल गेलनि। 1958मे जे छै हिनका रूसमे लेनिन शान्ति पुरस्कार जे छै से ई रूसमे जे छै से हिनका जे छै से देल गेलनि रूस द्वारा, जे 1958मे भेल। एहि तरहे जे छै से अहाँसभ देखबै जे डॉक्टर सी वी रमन एहि देशके जे छै से बहुत किछु जे छै से देलखिन। आओर ओहि दुआरे जे छै से हिनकर जीवनके सन्दर्भमे जे कहल जाइ छै सादा जीवन उच्च विचार। हिनकर जे छै जहन फोटो देखबै अहाँ तऽ बुझायत जे छै से राधा कृष्णन जकाँ इहो जे छै से पूर्ण रूपसँ सादा जीवनके जे छै से रहथिन। आओर ओहि समयमे जे छै से कते हिनकर जे छनि से आगाँ विचार छलनि, कते उच्च स्तर तक जे छै से गेल रहथिन जे नोबेल पुरस्कार आओर प्लस भारत रत्न जे सर्वश्रेष्ठ छै ओहो पुरस्कार जे छै से हिनका भेटलनि। तऽ ताहि दुआरे जे छै से कहल गेलै हेँ जे छै से कर्मयोगी रहथिन आओर जे छै से अपन देशके अर्थात विज्ञानके ई उपासक रहथिन। हिनका सन्दर्भमे अन्तमे इएह जे छै से विज्ञानके ई जे छै से पूरा उपासक रहथिन। एहि तरहे हिनकर जे छनि 21 नवम्बर यानी काल्हि 21 नवम्बरके जे छै से हिनकर मृत्यु छनि, 1970मे निधन भऽ गेलनि। आओर एकटा जे छै से हमरा सबके बहुत नम्हर जे छै से वैज्ञानिक जे भारतके, जिनकर हम श्रद्धांजलि सभा जे छै से मनबै छियै।